खुशी तुम्हारी है जब इसी में, तो हम भी आंसू छुपा ही लेंगे। वजह जो पूछेगा ये जमाना, कोई बहाना बना ही लेंगे। सीताराम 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 कहो, सीताराम सीताराम कहो, सीताराम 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 अरे कनिया सीताराम सीताराम फेरो कुछो कर दे हाँ सीताराम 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 ए! सीताराम सीताराम सीताराम। ये ना करे पागल ना कर छी। पागल जी का करियो तो घर जी गेट घुसले जाते हो, बुझाई छी गेट लागल रहे, आदमी पागल हो जाते, चिड़ियाखाना हवी। तू पागल होइए लायक छी बुझली कि ना? अब पागल होगी तू हंस कर। सीताराम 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 सीताराम। ए दिमाग नाम के चीज नहीं हो। सीताराम सीताराम। फिर बजते छी सीताराम। तो बजियो ना, एना चीज आदमी के कैद क के धऽ देले, मंत्र जपै छै सीताराम आ बाबाजी हो जब तोरा सबके जे मन हो ना कंठी ले ले बाबाजी हो जब। तो भागो ना बाबाजी। सीताराम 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 जपै त कनी लोग प्रेम से जपै जे कान में सुनल नीक लगतै। सीताराम सीताराम। देख देख मुंह पर खुशी चलल खुशी कथि करले हमरा अंगना? का भेल हो? हमार फटफट से चला दारू बोल बोल। केतना खराब हो दिन गेला। हाँ लाइन खराब हो गेल। चल लाइन खराब भ गेलै। लाइन। हमर बेटा मिस्त्री है आ मिस्त्री ने सुधार दे साइन जो पैसा पटबै नहीं जो मिस्त्री लावल। नहीं अम्मा जी साईं इहे बा नहीं है कारण से कि ले बताओ। ओहन बात नहीं बाजू कनिया। काहे ओहन बात न बात यार? ए ओना खला नहीं छै सुन, घरे ले बैठ के चाय उई दे ना पियल। जरूरी नहीं है हटिया। बचा ए ए अब पैसा लिया है उससे देख। पैसा लेन जे तो मतलब कथि क्या करना से पैसा नहीं ले जे पैसा नहीं ले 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 साई के बेच दी हां साई के बेच दी मार सौ दिन के बड़ी तो ले ले आओ तो तोरा धक्का मार के भगाबो ओकर साइड। बेसी बुझै छी हे गहना लावा तू उ सौ दिन के बैठ के अखनी हम 20000 रुपया गहना बेच के दै छी। ये माय के छोट मोट बात ला गहना बेचे के कोन जरूरी? नहीं तू तू कथि कथि कहै छी? के तू कथि कहै छी? घर से भगबी रोक मान जते आउ ना। ए आउ ना। कतौ कहि दा भेलै अम्मा जी हमके बर्दाश्त नहीं हो, हम मुंह में ताला मार दे खदन में। दरवाजा जब बंद किया है तुम तो कैसे आता है अंदर आदमी? अब मेरे मेरे लिए बंद है दरवाजा। तोरा लेल मतलब बंद और ककरो लेल बंद नहीं बुझली कि ना? आ कहि देलियै हे आइ दिन समय ना अभियो नहीं सुनै छ त रे रे का का कत देखे गेलिए कनी केना के दोसर आदमी से देखी मेन बात पैसा छिले ले ओकर माथा उथा सनक जते त कथी कथी से कथी कथी तो दे। कथी कथी एक तो ढोल लेलक ऊपर से दे, दे। तीनू प्राणी बुढ़ावे के प्लान में लागि गेल हबा। हम बुढ़ावे के ओकर प्लान में नहीं छियै। 10,000 खर्चा होतै ना, 10,000 ओकर जो मुंह पर मारि दै छी हम ला निकालि के आ 10,000 बाद में दऽ देबै भेलै कि नहि? ठीक है त जो लाठो वाला जाइ छी दैया आबे ला। तू जाइ छी। हां हमरा कथी टांग घुनाथी पकड़ि ले ने आँय हम नहि जा सकै छी दै लए। देख माय ओते बात हमरा 10 मिनट ला बाहर जाय दे माय, हमरा अभी छी कनी घूम के सब पागल हो जाए घर में। जाइ छी हम पैसा निकालि के अखनिये दऽ अबै छियौ। ये हम अपने दिया भाई my हम चल जो जाऊ ले। सुनी ना चलो दोनों कोई मिल के ना फिर घर में फिल्म देख चल रुआ का। सीताराम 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 चल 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 सीताराम चल ही ना। सीताराम। हां सीताराम देखो जाए पैसा लग तब मतलब कथी आँय बेटा के कतऽ जाइ छै माय? कतऽ जेबै? बनतारा वाली के पैसा नहीं लेने छलियै 20,000 रुपया। हाँ। तही खातिर दौड़ दौड़ के हाथ घरे आबै छै मौगी संगे जे फंसे ल जाय है ना ओ छोरा हम सब बात बुझै छियै। जाइ छियै 10,000 रुपया मुंह पर मारि देबै आ 10,000 बाद में देबै। ले जाय दिए देखी छी ओहि दिना गेलू बाजार हमर बात विश्वास नहीं करे ये ना सुन हम कथी कहै छियौ जो तू देखिए दोस्त के कतौ निकलो नहीं बुझली आ बंगलिनिया छै घरे जो। अच्छा हम जाइ छी हाल सीन दऽ के लेकिन चलि। करी हम कौन बहाना। चंद्रमुखी आए चंद्रमुखी अरे इधर आओ, कहाँ रहता है तुम? एक के वो घर में है अभी भेंट घाट नहीं होता है तो बताओ ये क्या जिंदगी है? हाँ बोले। बोल रहा हूँ कैसा बढ़िया है? हाँ बढ़िया था। अब कुछ खाना पीने का मन नहीं कर रहा है? आइसक्रीम कुल्फी वगैरह खाने का मन तो बहुत कर रहा है। अरे तो बोलेगा तभी ना कुछ लेके आऊंगा तुम्हारे लिए मैं। आज आपका मूड तो कुछ और ही लग रहा है। बोलो बोलो की खाबो? हम खाबो लालीपॉप। लालीपॉप ठीक है आता हूँ लेके मैं बाहर से अभी। हाँ देखिए तो मेरा मेरा चंद्रमुखी का मन हो गया लॉलीपॉप खाने का। अब मैं बैठा रहूंगा घर में, मैं अभी जाता हूँ अभी लाता हूँ। ठीक है जाइए। दरवाजा खोलो चंद्रमुखी डार्लिंग। ठीक है हम खोल देत बानी। अब हमके लागत है कि सुधर गए हम। ध्यान देत बा। जय हो प्रभु गुरुजी, रवा के धन्य धन्य हो। किसका फोन आ गया? पैसा दऽ देलकै तऽ हमरा कऽ खरीद ले चौतीन के बेसी कहीं का नहीं तन आइ दिन के बाद एहन एहन इंसान से पैसा लै वाला छै। वाह वाह, बारिश में बैठे का तो मजे कुछ और बा। हाँ। अहाँ दोस्ती कथी है? बारिश में बैठल बानी। तो घर में जाके बैठल किया, ये घर बना के बैठल? हमके बारिश में बैठे में बहुत अच्छा लागल। बहुते बढ़िया लगी अब। हाँ। तो एनाही तरह देखेंगे जरा। आई हो भैया, हमर गर्दन टूट गई, मड़की वाला गर्दन टूट गेल? का दोस्ती का को करत बानी रवा छोड़ी। तो घर में जाके बैठे के चाही, ते कुर्सी पर माथा दे के कोन भारी बात ही बैठे के तो साहब। अब मुड़ी भीज जाई, फिर हमके सर्दी लग जाए, फिर हमके माई डांटी मारी तब। तो हमर दोस्त है से खून पसीना बहा के जे घर बन केला बनेने है, अंगने में बैठे लागी। का कहली? कल कल दोस्त कत गेलिया? दोस्त दोस्त हमरा खातिर लालीपॉप लावे गइल बा। बाहर जाय देले ओकरा? हां। दू दोस्ती नहीं, लेकिन अहू पागले छी, ओकरा केला बाहर जाय देलिया? आई हो दादा, हम तो भूल गइल, हमर तो ध्याने पर से उतर गइल रहे। जाई देखी ना कहां गइल बा। हम अखुन ते अबै छी देखे हम। एकर प्यार के चक्कर में तो पूरा भूते हम उतर गइल। अब कहां गइल, सोती लगइल हो कि कहां गइल, हमके तो टेंशन होत बा। अम्मा जी बने के घरे का तो बनतारा वाली भौजी, ए बनतारा वाली भौजी, के छियै? एने आउ ना। के लेली बम्बा? हाँ। यही के इंतजार करै छलियै। भौजी लॉलीपॉप खाए? हमरा ले आनि देलियै। माई कथी लॉलीपॉप कीन के आनि देलियै? कथी भेल? नहीं कतौ खाउ ना। तब ऐसे ले ना। फाड़ि ना केना छोट केना फाड़ि ना। लाउ ना धऽ लै छी, बाद में फेनो खियाब टाइम टाइम पर। अच्छा। चलि आयब हम की घरे खियाबे अहाँके। घरे केला रहलियै चलि गेल, बाप रे जानियो जतै। नहीं निकलो होते जाइ चलि गेलियै घरे। न देखै छी हमर घर, न देखै छी हमर घर वाली केहन है, बंगलनिया जादू टोना भरल है ओकरा, न जाय घरे। हमरा तऽ धक्का मारि के भगा देलक। दिल वाला हेबे। ए कथी कहलियै? कथी? सेम सेम हमरे दिल जी का लगै छै कि नहीं? हाँ ये लगी है। तऽ चूस के खाय पड़ब ना। अच्छा, हमरा फेरे के निक लगतै। टूटि जात। केना टूटतै? बैठू। हमर माय आ बंगलनिया बुझली एते शक हमरा पर करै छै, गेट में बुझू न मनुष्य देवा के खड़ा कर दै छै गेट पर। आया फूटि गेल छै। दोसर दू निकलि जाइ। निकालि गेल। गेट पर मनुष्य देवा खड़ा कर दै छै हमर माय आ बंगलनिया बुझली। घर से बाहर ला धर ला कर छी न निकलित रहेला। केना कहलियै बंगलनिया के जे चंद्रमुखी तुम्हारे लिए लॉलीपॉप लाता हूँ, तब जाय देलक। ये जादू केना करते हुआ घरे? दोस्त लॉलीपॉप खाइ छियै? एगो हमरो दू ना। हमरा रे आइल सुनता केना देतै? एक मिनट वएह बैठे। घरे कलर रहै छियै हम घरे। घरे केला नहीं रहै छियै, दोस्ती नहीं पठेल किया दोस्त ल जाओ तैला। तो सुनू ना दोस्त छी, दोस्त छी तऽ हमर आब बात दोस्त सुनू। दोस्ती रे रिश्ता खत्म। आब चलू रे केनका घरे, फांसी पर झुल भाई फांसी पर। ऐसी बोले लगली हमरे घरे खाइ छियै, हमरे अबै छी उल्टा धमकी देबै। नहीं सुनू कथी कहै छी, हमरा घर वाले के जाउ कहियौ बुझलियै, कहियौ कथी कि ओ दोस्त मिल गेलियै ओकरा जोरे बतियाए लगलियै कनी देर, लॉलीपॉप किन लही हब जो अबै छी कनी देर में जाउ। हे राम राम, हे भगवान, हे हमरा बुते नहीं होते झूठ बाजल। कंठीधारी तो दोस्त के लिए झूठ नहीं बोल सकता है थोड़ा सा। भौजी हो तो भौजी निकलो यहाँ से तुम। बदर खसुआ बीच में तो बैठियो ध्यान में एक मिनट। यो हमरा तो डाउटो मारी जाओ। पहला एक मिनट। ओ दोस्त छी। हाँ एने आओ एने आओ एने आओ। साँझ में बाप देख केहन हाल छी अहाँ बना लेले अपन, हमरा तो माया लगैत रही। चलो बिहान दुनू गोरा बोली भाट भेटेनी में कहाँ जाबै? ड्रेस किन देब अहाँके बोली, आ जूता चप्पल खाना पीना सब खायब ओहिमे, ठंडा कॉफी पियब। ठंडा कॉफी होइ है? Cold coffee. Cold coffee. ठीक बात बुझली ना? एहि बारे में न कथू कहबे बुझली, नहीं कहबे न तऽ जनबे कर छी केहन जादूगरनी आ हम मरब तऽ अहाँके जिंदा छोड़ब, मरलो के बाद मारि देब अहाँके। भाई नहीं कहबी तब नहीं कहबै। नहीं मरलो कहबी, पर मारना चाही। कभी चट्टे अबै छी बोलू हे, कभी चट्टे आ गेलै जाउ। नहीं सो लॉलीपॉप तऽ आब अहाँ खाइए लेली, एगो कहते दू दू गो खा लेली, है कि नहीं? कोनो बहाना मिला के अबित रहब घरे आ हम अभी जाइ छी, नहीं तऽ बंगलिया दूर दृष्टि से देख ले। क्या बात कहै छी, जाउ ये अहाँके घरवाली ने यही पर नजर लगेने रहियो। हाँ, लेकिन देखलियै हम छी केहन आदमी, हमरा सन के आदमी मिलत नहीं, लाख पहरा लागल तैयो हम चलि अबै छी कोई ना कोई बहाना मिला के अबै छी। तऽ चलि अयबे करै छी। ठीक है, हेलो, बढ़िया से रहो, खाए पिए पर ध्यान दो, बुझली? आ फोन करिए कि ना? करी। तो बतियाइत रहब निमन से। हे छोटा छोटा चलि आयब के आला घुघनी छी बना के रखने। तब तक ना आइल दोस्त, अम्मा जी भी नहीं आइल। धऽ देलियौ सौ दिन के बेटी के पैसा, बुझला कि नहीं? आब चाचा नहीं कर आ थोड़ा कहाँ नहीं देखै छियै आँय कथी पत्थर के बता दो, छोड़ा कहाँ छै? अम्मा जी उ ना हमसे कने मने प्यार से बोली का बोल लेला, हमके बोला कि चंद्रमुखी तो क्या का खाए के मन करे, तो हमर चंद्रमुखी बोला ना, हम बोल देली प्यार से लॉलीपॉप, तो बोला कि हम आन गत बानी, हम ठीक बा जाए। अब वो दोस्त आयल रहल, बोले कि वो दोस्त हम कनी मनी सुनौला हमके, हम बोले दाई दे। दिमाग तऽ नहि छौ, भूसा कोसल छौ, प्यार से बाजि देलकै चलि गेलै, बाहर निकलि दऽ देलै ना, बड़ नीक करै छै। हमरा नहि कहियो अखनी के बात, बुझलऽ कि नहि? अम्मा जी हमार कौन गलती हो? नहीं हमरे गलती छै, तोहर गलती कहाँ छै? हमरा लाउ सुधर गइल। अब कब तक हम देखिए छोड़ा गेलै कि नहि ओ भुला भुला गइल। तू तऽ बढ़िया दिमाग बुद्धि नहि रहो तोरा, आ भुला केला झगड़ा करै छै दोस्ती ने, अहाँ ठड़ा भऽ के हवा पीब हवा, आ वो ये दोस्त ने बनतारा वाली के लॉलीपॉप चूसबी है। भेलै कि नहि? आँय ये मैया के मैया ई सारा दुआ से हम नहीं सकली। आँय तो गोटा पकड़ के दुना नहीं जोगरा नहीं दिया। या हमरा फुसला लेल के कल के भाट भटे नहीं मिला जाए तो हम केनका सिक्का पर चलि गेल, हम चलि गेली घर, हम हम कथी सब सिक्का पर चढ़ जो, सब सिक्का पर चढ़ जो, या का सिक्का पे ही सड़ जा, आ दोसर तू घर घर रहते आ। आब दो तब बताई। की बात है बा? आँय की बात है बा? सोचे ना समझे है। का अम्मा जी एकरे प्यार गलती एकरे इहे जाय देलकू। मैं तुझसे मिलने आया मंदिर जाने के बहाने, लॉलीपॉप।